कुछ अलग करैके प्रयास रहै छै हिनका सबके। जे कमिटी छै, दुर्गा पूजा समिति छै, कमिटी छै, हुनका तरफसँ जे हर बेर जे छै कुछ ने कुछ अलग करैके प्रयास। जय माता दी दोस्तों, अभी हम दरभंगा में हैं, दरभंगा के कैदराबाद में हैं, जहां पे आप हर साल आते हैं और यहां पे कुछ अलग कलाकारी आपको देखने को मिलता है। इस बार भी हम दरभंगा के कैदराबाद पहुंच गए हैं और यहां पे इस बार जो आपको दृश्य देखने को मिलेगा वो काशी विश्वनाथ मंदिर के रूप में देखने को मिलेगा। हम लोग आगे बढ़ते हैं और चलते हैं और दिखाते हैं आपको किस प्रकार जो है इस बार बनाया गया है। ये देखिए, भव्य मंदिर का जो है रूपरेखा तैयार किया गया है। जी हाँ, आप देख रहे हैं कि काशी विश्वनाथ मंदिर के रूपरेखा को तैयार किया गया है दरभंगा के कैदराबाद में। आप आज छठा दिन है, यानी कि भगवान भगवती के पूजा का आज छठवां दिन है। कल अगर आप आइएगा तो सातवां दिन होगा और कल जो है ये पूरा पूरी ढंग से चालू हो जाएगा और कल एक अलग रूप में आपको देखने को मिलेगा। जी हाँ, अभी हम छी दरभंगा के कैदराबाद में। आइ जे छै भगवती के छठम पूजा छै आ काल्हि जखने अहाँ एबै तब ई दृश्य और मनमोहक लागत। कैदराबाद में जे पूजा होइ छै, दुर्गा पूजा जे होइ छै, ओहिमे हर साल कुछ अलग करैके प्रयास रहै छै हिनका सबके। जे कमिटी छै, दुर्गा पूजा समिति छै, कमिटी छै, हुनका तरफसँ जे हर बेर जे छै कुछ ने कुछ अलग करैके प्रयास रहै छै। अहू बेर जे छै काशी विश्वनाथ मन्दिरके रूपमे एतऽ जे छै रूपरेखा तैयार कयल गेल है। अहाँ पीछे देख सकै छी कि केहन कते बेजोड़ लागि रहल है ई दृश्य और एकदम भव्य भव्य तरीका से जे छै एकर एहिजा मन्दिरके निर्माण कयल गेल छै। दुर्गा पूजाके लऽ के हम लोग अन्दर भी चलब। देखियौ, जहिना ओतऽ छै मन्दिरके अन्दरमे तहिना देखबै अहूके अन्दरमे जे छै बनाबैके कोशिश कयल गेल छै। आइ भगवतीके छठम दिन छै पूजाके आ काल्हि जे छै सतमी छै। काल्हि एकदम बढ़िआँ तरीकासँ पूरा चालू भऽ जेतै। अहाँ देखियौ केहन तरीकासँ जे काम चालू छै और ई सब लगभग तैयार छै। आइ पूरा राति काज हेतै तो लगातार जो है काम होते रहेगा। कहैके मतलब पूरा राति काज हेतै आ ई काल्हि जे छै सतमीके दिन अहाँके एकदम भव्य रूपमे देखबाक भेटत। लेकिन अभी देखियौ, अभियो जे छै कते नीक लागि रहल छै, कते बढ़िआँ तरीकासँ एतऽके कमिटीके द्वारा ई अहाँ सबके लेल बनावल जाइ छै। हर साल जे छै कैदराबादमे जे दुर्गा पूजाके आयोजन होइ छै ओहिमे हर साल कुछ अलग करैके कोशिश होइ छै। गुफा तुफा देखै छलियै पहिले, लेकिन जगहके अभावमे एहि बेर गुफा नहि बनि सकल। लेकिन एतऽ जे छै मन्दिरके निर्माण कयल गेल छै। काशी विश्वनाथ मन्दिरके जे छै रूपरेखामे तैयार कयल गेल छै। आइ एहिबेर जे छै ओहिके रूपमे जे छै एहिबेर तैयार भेलैए। देखियौ, चारो बगल हम घुमबै आ चारो बगल से अहाँ सबके देखायब, चारो बगल से देखायब। देखियौ केहन लागि रहल छै, एकदम एकदम अहाँ सब जे देखबै ने तऽ मन मन मोहक मोहक भऽ जायत। लगभग बढ़िआँ बनाबैके प्रयास कयल गेलैए दुर्गा पूजा कमिटीके द्वारा। हमरा तऽ बड़ नीक लागल, हम उम्मीद करै छी अहूँ सबके बड़ नीक लागल हैत। काल्हि जे छै काल्हिसँ मेलाके जे छै आयोजन हेतै और हमरा उम्मीद नहि पूर्णतः विश्वास है कि अहाँ सब अधिक से अधिक संख्यामे जरूर अबै। एक बेर आओर जे छै हम अहाँके लास्टमे जे झलक देखाबैके देखा दियौ। ई बाहरी जे छै बाहरके सीन सब देखियौ। कुछ जे काज छै, किछु काज अभी बाकी छै जे भरि राति काज चलतै। हम यहाँके वर्कर से भी बात केलहुँ तऽ पता चलल कि लगभग 1 से 1.5 महीना से एतऽ काज चलि रहल छै और आइ रातिमे ई फाइनल भऽ जेतै आ काल्हि से अहाँ सबके एकदम भव्य तरीका से मेला के आयोजन हेतै और ई सब एकदम और चमक धमक के साथ अहाँ सबके देखे के मिलत। आ वीडियो यहाँ तक देखली केहन लागल से जरूर बतायब आ वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करबै। बहुत बहुत धन्यवाद।